ये भौजी, हमरा खेत में केला घास कर छै अहाँ? ई अहाँ के खेत है? नहीं तो केकर खेत है? माय गे माय। या बड़की की माय के भेलै? केना बजै छै? बजबै छियै ने, घास करबै तऽ बजेबे ने करबै। आ बैठू ओतऽ। आई अरे हो, माय। कोनो खेत में घास नहीं हम कह सकै छी केना? अहाँ के खेत ना, हमर खेत है हमर। के कहल के अहाँ के? के कहल के? हमर माय कहल। कथी भेलौ गै? ए देखिए ने, बुढ़िया घास करे होगो। आ या लाज शरम धो लेने छियै याय? आँय, हजार बार जे कहि देलियै हमरा ई अपने भैंसी गाय है तऽ कैला आबै छी काटऽ ला? आई बड़की माय, हमरे खेत है, हम ही घास नहीं काटबै। के कहलक है अहाँके खेत है? बाबू कहलकै, हमरा नहीं बुझल है से। नहीं बाबू, अहाँके धोखेबाज है ई, हमरा हाथे बेचने है ई खेत है हमर। निकलू एहिसँ। ठीके कहै छी माय। से हमरा पता है के कते बेचने है से, बुझलियै? हमरा नहीं सिखाउ बड़की माय। तो एहिके मतलब झूठा बाजै छियै? तऽ अहाँ झूठी छिते छी, जते इज्जत करै छी ने तऽ अहाँके इज्जत नहीं पहुँचे। माय गे। देखियौ है, निकला खेतसँ। कैला निकलबै? छिन तऽ बेटिया खुरपी। कैला ओना ए, करै छी? देख ले, हटू, निकलू घर खेतसँ। भलमन सिखा से हम बात करै छी, ओना नहीं करू। बलमन से का ससुर के कहूगा। ओना नहीं करू, हमर गाय भैंसी। ए जो ना, निकल निकल, जो ना वानी जोनी जो ना। बड़की माया, बड़की माय कर रही है। पानी भऽ गेल गे माय। हम बाबू के अपना जाके बकरी के कहबै। दिया। बकरी लऽ। हम बाबू के जाके जाने कतऽ जाइ छै ये पिंगला के, कथी हम जानै छियै? खेत करै छी, खेत पूरा हमर है। गे माय। आँय? ई अपने खेत हो ने? तऽ ई अपन है तऽ क्या कर तो नहीं ओना सपनो, ई अपन खेत है। भौजी कहै छलै हमर खेत है। बाबू के जाके कहबै तऽ देखेतै, देखू ना, जते माया करছি तते पैया। पिंगला के कुछो जानै छियै? प्यार का है बनाया राम ने, कोई आई मेरा दिल थामने, ओ कोई आई मेरा दिल थामने। बाबू या बाबू। कथी भेल? बड़की माय आई फेनु मारल गे हमरा। फेर आई तऽ की ले? घास करे गेल चली तऽ कहल गे तोर बाप के जमीन से तू आइली घास करे ला। हे भगवान, कनिया हमरे से गलती भऽ गेल छै, बुझलह ने? तहिए हम कहलिए जे ले आब जेठ छै, भैया के कहलिए ले ने तऽ तू ही करके खाइहे, आ से बुझाइ छै एकरे बाप के चीज। अनसरते अनसरते उ का बड़की माय घर पर हम कथी करिए? कुछो नहीं करे दे खेत में, हमरा मारबो केलके उ हमरा। आइ चल तऽ तू आइ ओकरा हम देखै छियै। ई मर्दानवी के बड़ मन भऽ गेलै, बढ़ि गेल छै मन। मन हम ठंडा कऽ देबै, के बुझै छै नहि हमरा किछु। धकल के गिराइयो देलके तऽ चोट लागि गेलै। हाथ उठा देलका? हाँ। एकरा ये हम आ बता। हम तऽ चावले बनाबै छियै। देखियौ ने कते अथी अकरी सब है। सुनू ने, छोड़ि दियौ, भुजिया बना के खा लेतै। अपना सब चलि जनकपुर घूमे। नहि माय हमरे पर बजतै। रे, मोमो खेला बहुते दिन भऽ गेलै। तऽ पैक करा के लऽ आउ ने। प्यार करा के होटल में खाए के मजा कुछ और रहे। सुनू ने। हाँ। माय नहीं एगो दऽ दू ने। है केना बात करी, कोई कतौ से देख लेतै तऽ। रे नहीं, क्यों अभी तक? नहि नहि, हम नहि। हे, माय चलि एतै, माय। केना कतऽ बात भेलैया हैं? केकरा आबि से हम पट पटा देने छलियै या कनि कही तऽ। ठीके कहै छी माय। की भेलो? हमरा खेत ने दोसर घास करत, हमर भैंसी कथी खाय? माय के फूल, फूल के ससुर कहि देलकै ओ झरकल है पिंगला जे अपन खेत है ओकर बाप ये के भौजी लगायल अपना खेत है। खेत में घास करे छलै गे भौजी। बोललियै ने तू? बोललिया, पहिले गेलै आ छौरी ठसकी ओकरा लगलै आ मारकुन के बात कहला तऽ गेलिया तऽ हम डटलियै, एक धक्का देलियै। जी हम कैला जेबे? छोड़ दे ने। छोड़ दे ने, घास कैला छीन लेलिया, खुरपी छीन, पेट ने बज्जर गिरल छलैया, हमरे खेत ने जाय। सब दिन एकरे सबके मर्जी चलतै? हाँ, ये देखू ना। भौजी, हमरा ई बात कहू तऽ अहाँ कथी प्रधानमंत्री भऽ गेलियै? ए तऽ यहाँ कोन कलेक्टर भऽ गेलियै? आँय, पुतहुआ के चढ़ा के हमरा खेत में घास कराय तऽ हम छोड़ि देब? नहि तऽ हमर पुतोह के अहाँ कोन हिसाब से हाथ लगलियै, से बात कहू हमरा। तऽ लग काका, तू बेसी बोल रहल छै से बात कहि। तोरा तू चुप, तोरा से नहि बात करै छियौ। खेत हमरा सबके है, बाबू कहि दू ना। लगायल हमर स्टोरी हवा। हाँ। अरे चुप। कथी चुप है? बेसी जे ऊपरी बात नहि बाजू। हमर घर वाला बौर गेल ने, मोर तऽ नहि गेलै। यहाँ नाम के सनूर लगेने छी। ए, हमर नाम के किया लगबैयै? माय कथी झगड़ा करै छी? निकालू ने घर से। जल्दी। ये देखै देखै जा। उ खेत हमरा सबके नाम में। हाँ, बाप के नाम पर रजिस्ट्री है। बाबू के नाम में। सार बहि गेल छै एकरा सबके सर। बेसी नहीं बोल, निकल तो। मार ना, मार ना, निकाल ना। छौड़ा, कहि दे जो अभिये होश रह। जा। कथी बुझै छै अहाँ यार? जा जा जा। नाच का खिलाते अहाँ सबके? बड भारी पड़तौ तोरा सबके, बड भारी। जाओ जाओ जाओ। कमजोर छी त तू सब हमरा हे भीड़ हौ। खेत छी। तब सकी छा खेत में। जा फट बखरा में यहाँ के नहीं बुझल है वो खेत हमर है से। हाय हमर बाउर गेलै ताहि दुआरे तोरा बटैया देने छलियै हम। या कथी के बचैया हम सात ओकरा करै छियै यहाँ के दुनिया के खेत करब, अहाँ के खेत कला करब। सात निकलू निकलू। एक बेर में कैसे नहीं सुनाई सुनाई हो। बाजार खसुआ अहाँ सब करी के। लेकिन ठीक नहीं कर रहल छी, हम कह देलियै। हम बिल्कुल ठीक कर रहल छियै। अहाँ सबके बड़का भारी पाप लागत, देखू भगवान देखे है, बुझलियै? भगवान देखे है, हमरो सब पर देखी भगवान, अहू पर देखी हवा। तोरा तऽ दशा हेतौ रे छौड़ा। निकल जा। एकदम नगर के लोग। हे जाओ ना बड़ बजली आ कुकुर की मौगी तोरा तऽ की हेतौ से ऊपरे वाला खा। हमरा जाओ ना। हाथ में अपना गाड़ी ला ला। सोचू ना, अपना ला सोचू ना। करबा चढ़बा बजार खसुआ बूढ़ पुरान कहीं छलियै, के। छोड़ देलियै, बूढ़ पुरान छलियै। उनटे ओकर भाव के लगायल खेत है याबा ना हम 4 साल नापि लै छियै। चल चल घरे चल घरे चल। एहि दुनिया में गरीब आदमी आ कमजोर के कोनो काम नहीं छै। ओहि आबि के दूटा बात कहि देलक। बाबू केना कोनै छियै? आइ बड़का बाबू रहती ना तऽ एना नहि होती, बुझलियै? आ ई टेंशन नहि लू अहाँ, ओ सब बल से काम लेलकै ना, अपना सबके बुद्धि से लिअ पड़त। हँ कनिया। टेंशन नहि लू अहाँ, खाली सबके दिन अबै है, हम छी ना। घरे कोई छियै कि नहीं ये? घरे कोई छियै कि नहीं ये? डाकिया डाकिया डाकिया। के छी बौआ ये? डाकिया। ये ये आबै छी। आओ जल्दी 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 आओ, लेट होए। कथी के है बौआ ये? आय कथी के है? आया लिया चिट्ठी है। हाँ, अहाँ के बेटा देलक। ठीक है, आ गई। पढ़लो लिखलो नहीं छी बौआ ये। लू एहि पर साइन कऽ दू। सही। हाँ एहि पर। तऽ ओते पढ़ल नहीं कथी आगे एहि कथी पर सब करू लिखल ना। है? नहीं एहि पर करू ना। हाँ जेना अथी में जे करै छियै बैंक आर में तहिना। हाँ वही ना, नाम लिखू। लो लिख दे। अहाँ नहीं पढ़ल छी तैयो नाम अबैया लिखल। या परोठ शिक्षा ने पढ़ने छियै। अहूँ साइड लिख दू। यहू साइड। हाँ लो भऽ भऽ गेलै? हाँ भऽ गेलै, हम जाइ छी। जाओ जाओ जाओ, बहुते दिन पर देख लिया। हाँ। या अहाँके कहिया नौकरी भेटल या? हमरा 4 साल पहिले। दुर्जो सरकारो के नमूना आदमी के रखै है। चलू लेट होय है। हे भगवान। रे बेटा मैं रे चिट्ठी आयल छलैया, देखी ना। चिट्ठी? हाँ। केकर चिट्ठी? कल के हाँ बेटा के है चिट्ठी। आइ गे हम तऽ घर में छी, तू कोन बेटा के चिट्ठी आलो तोरा? जा तब ओकरा हम सहियो कऽ देलियै या। कथी पर? खाली पेपर हुई। देखी गए ठकि लेलकौ हमरा। एगो पेपर छलैया हमरा, कहलकै काकी पर सही कऽ दे, एतनी टा के छौड़ा आयल छलैया, हम सही कऽ देलियै 3 ठाम। हे भगवान, कनी ये पूछऽ बगैर पड़ै है। बगैर बुझल पढ़ल कुछो पर नहीं सही करक चाही। हाँ। ओतबो नहीं बुझी बुधियाओ। अच्छा वो कोनो बात नहीं, खेलौना जकाँ एतबे टाके धिया पुता छलैया, ओहिना हमरा ठकने होतै, बुझि गेलै ओकरा मने हम ठका जेबै। ले देखी चलू, चलू। सादा पेपर धऽ कऽ बंगा बेटा आइ हमरा भोरे भोरे ठकि लेलक। दीदी दीदी गए निकाल बाहर, दीदी निकाल घर से बाहर आ। काम भेलो? बाबू आँय? एक्शन। बम फोड़ देलिए। साइन भऽ गेलै। हाँ। ले देखा तऽ कनिया। सच्चा? हाँ। आब आब लेट नहीं करे के छै। आ बाबू आय देखा दियो आब। चलो आब चलो आब देखा। आ, आइए, चल। क्या जमीन है, चलो चल, लगा। चल रे भाई चल चल आज देखा। चलू बाबू। आइए ओकरा। ए हे बुढ़िया निकाल बुढ़िया के छी? हे निकाल बाहर। निकाल, हम देखाइ छियौ तोरा। कैला वाला कर दे गदैया गया मिल पीने छी। ढेर ये सब निकलला अभी ने तऽ बुझले तोरा हम की करबौ। ओना कैला करै छै यार, घोड़ा घोड़ी के मस खैने छी। निकल निकल निकाल के मारबे करे ने। निकल एतऽ से। हैं? या डाक बौआ यहाँ कथी ला एलियै? डाक बौआ नहीं, ये हमर दीदी, हमर दीदी के ससुर है। हाँ, ई अहाँके घर नहीं है, अहाँके घर बाहर रोड में है। निकल। चल निकाल बुढ़िया। या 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 गोर लगे या गोर लगे गोर लगे। या मार जाया रे बेटा रे रे बेटा गदैया बोल दे का तू, के? रे बेटा रे गबाई गए गबाई गए या रुक ये रुक वाला रे भाई गदैया गदैया ए डाक बौआ गदैया देखिए तो देखिए, तोहर पूरा संपत्ति हमर नाम में भ गेलै, तू साइन केने छी कलकतिया भाई। आइया अपना देखली चलि हे, अपने हाथ से साइन केने छी। निकल एतऽ से। या पढ़ल लिखल नहीं छी गे गबियाती गबियाती। हे क्या बार आइया जम्या गोरा एक बार मार के मार निकाल माय से करे छै कथी के माय कथी बदला की बदला कनिया ई हमर घर है बुझले निकाल एतऽ से तोरा बाप के संपत्ति ना हुआ ओए बना ने करे हां देख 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 तोरी पूरा संपत्ति के कागज पत्र हौ आ छोड़ देखी तोहर मतार साइन कइले हौ ई हमर नाम है देखली आई से सबटा संपत्ति हमरा सबके हो फुला देवी के नाम है निकाल एतऽ से। माय तू की कहने छे तू अरे हम कुछो नहीं केलिए सब ई परवर कलको ये आयल रहो लेटर देवाला कह बेटा पटैलक सही करलको ए ई सब छल गेल कुआ चल ले तू तार निकाल बिक्री है तोड़ दिया निकाल कर दिया मार देबै हम हां गोर पकड़े छोड़ हटा तोड़ दिया करिया माफ कर दाए कथी माफ कर दे अखन निकलू छल चुपचाप गेल एतऽ से बड़का निकलू एतऽ से कच कुमार बेटी कनिया है सब- तू छल के ले लिया बाबा से जमीन से हम नहीं ने जानी हमरा पुतौ के कोन दशा से केने छै पहिले बुझती ना हां आय हमरा सबके कते अहाँ दुख देलियै सुनू ना। अपन जमीन तऽ छै तो में हम सब अपन जमीन में घास नहीं काटे जा सकै छी जाओ जाओ आप जाओ बाप आप जाओ रे, खेत हमरा। यहीं के आबो जाओ गलती भऽ गेल अखन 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 कथी के माफी मांग हे हमर बेटी के करा बियाह करबे दान कर से अहाँ सब बुझबै ना हम जमीन छी के अहाँ सब अहाँ के जे खेत है ल बौआ छूटे वाला नहीं है कनिया से तऽ अहाँ बुझती ना कि हम सब के छी दिया छी अहाँ सब कते राशि से से जगह दुख देली हमर बाबू के केना अहाँ सब पिटलियै आय तखन नहि बुझलियै अखन अखन बुझै छियै माफ हम सब कतौ नहीं रहे भौजी काका तू ही समझाबो ना निकलो एतऽ से निकलो हम कुछ नहीं नहीं करिया है हमर करिया बात बात भौजी कथी बात हम बुझबै कथी बुझबै बात अपन अपने होइ छै ने बुझला बड़की माय छी अपन अपने होइ छै हम नहि देबै आब हे कनिया हे बात मान जा की करबा कहू ना। बिसरि गेलियै हाँ बाबू आब अपन आदमी में एना होइते रहै छै ने लड़ाइ झगड़ा की कनिया करबा खेत ह तोरे तोरी लाला आब ओहि खेत पर थूको फेकला ने ए फेर थूक में के ना नहीं नहीं यही के खेत है बौआ ठीक है अहाँ एते गिड़गिड़ाइ छी ना तऽ हम दऽ दै छी लेकिन आइ के बाद एहन नहि करब हम कहि देलियै नहि करियै माय सबके मन होए बुझलियै अहाँके सबक सिखावला हम अपन पितोत भाई के मंगेलियै भाई हां गाय दैया गाय गाय केना का जलमौल के ई जोड़ा के हमरा केना ठकल के याद कर के रखने रहा फेनो गाय दैया के जना परवर में बिया माय देखले अहाँ के एकटा गलती पढ़ल नहि छी तकरे साइन कऽ देलियै सीधे साइन कर दै छै की करबै बौआ हम आगे जकाँ धधाइ छलियै बधाई छलै धरू ना ओकरे खेत में जबता करै छलियै या की करबै निकाल दियौ तब एहने फसाइब सबके।